एकटा चोर दोसर चोर पकड़ऽ के लेल चोर पकड़े वाला एगो यंत्र खरीद के लबैया आ ओ चोर पकड़े वाला यंत्र जे खरीद के लबैया ओहो में हेरा फेरी करैया, यानी पाई के चोरी करैया आ ओहि चोर पकड़े वाला यंत्र के चोर पकड़ऽ के लेल लगा दे। लगा देला के बाद किछु दिन के बाद पता ही चलैया कि चोर पकड़े वाला यंत्रे चोरी भऽ जाए, यानी गायब भऽ जाए। जी हाँ, तो ई घटना तो अपन बिहारे के आ ई घटना कोनो हम बना कऽ नहि कहि रहल छी, बल्कि अखबार में छपल न्यूज है जकरा कि हम देखेबो कर रहल छी। आ हुए तो किया ने, बिहार टा ओ जगह है जाहिठाम कि मोबाइल के टावर तेल के इंजन तक चोरी भऽ जाइ छै, ताहि तरह ई घटना किया नहि हैत। लेकिन एहि घटना के पूरा विस्तार से बताबऽ से पहिले एहिसँ मिलैत जुलैत एकटा अहाँके चुटकुला सुना दै छी। ओना ई चुटकुला अहाँ सब सुननही हैब कि जापान के एकटा कंपनी अपना कंपनी में एगो चोर पकड़े वाला यंत्र लगौलकै तो 1 घंटा में 4 गो चोर पकड़ेले। यही के देखा देखी के काम अमेरिका के एगो कंपनी वो अपना कंपनी में ई मशीन लगा देलकै तो 1 घंटा में 10 गो चोर पकड़ेले। ई देख कऽ अपना इंडिया बम्बई के एगो कंपनी सेहो ई मशीन कीन कऽ लौलक आ लौलकै आ रातिमे लगा देलकै। किएक तऽ अहाँ जनते छी कि जे बम्बई होइ, दिल्ली होइ, गुजरात होइ, कतहु होइ, तऽ अपन बिहारी भाइ तऽ सभतरि सब कंपनीमे भरले, तऽ किछु हेराफेरी होइ ओहि कंपनीमे, तऽ ओहि ताहि दुआरे ओहि कंपनीके मालिक जे है से ओ यंत्र लगा देलकै। तऽ ओहो कंपनीमे अपन बिहारी भाइके कमी नहि रहै, तऽ रातिमे लाबि कऽ लगा देलकै, ओ मशीन चालू कऽ देलकै चोर पकड़ैवला यंत्र। भोरमे आबि कऽ चेक करैए तऽ पता चलै है कि ओ चोर पकड़ैवला यंत्रे चोरी भऽ गेलै। घटना के जे बात करै छलियै तऽ अहूँ सब ई घटना जे है से विभिन्न माध्यम से पढ़नही सुननही हैब। हमरा ई खबर पता लागल अखबार के माध्यम से। पूरा खबर है मद्य निषेध विभाग यानी शराबबंदी विभाग पर जे लागल है शराब के रोकऽ के लेल, पटना के मद्य निषेध विभाग एकटा ड्रोन 60 लाख में खरीद कऽ लौलक। आब सबके चोर किया बतेने छलियै, चलू ओहि पर जे है से कनि चर्चा कऽ ली। माफी चाहब जे सरकारी कर्मचारी ईमानदारी से काम करैत छथि, लेकिन एकटा कर्मचारी जे मद्य निषेध विभाग में ओकर ड्यूटी है, हमरा पता नहीं रहा, वो जाने हम जनै छियै, हुनका बारे में पुछलियनि दोसर कोइसँ कि जे ई की करै छै, घरे पर रहै छै, नहि तऽ आब ड्यूटी उटी कोनो नहि है। तऽ ओ व्यक्ति बतौलक कि जे इएह मद्य निषेध विभाग में काम कऽ रहल है, शराब के पकड़ऽ के काम कऽ रहल है। हम कहलियै सब दिन तऽ एकरा घरे पर देखै छियै, ड्यूटी पर कहिया जाइ है? तऽ ओ व्यक्ति बतौलक हँ जाइ है ड्यूटी पर, कहियो काल गेल हफ्तामे 1-2 दिन, आ सबटा पाइ पर मैनेज भऽ जाइ है ने। तऽ अहाँ सोचि सकै छियै जकरा चोरी पकड़ऽ के लेल राखल गेल है ओ स्वयं अपने चोर है। बात कर रहल छी ड्रोन के, तऽ ड्रोन 60 लाख में कीन कऽ लौलक। ओहिमे गाहे बगाहे खबर आबि रहल है कि बुझिते छी सरकारी कर्मचारी जे कोनो चीज खरीदैए तऽ ओहिमे बिल केतबो के रहै छै आ खरीदारी केतनो के रहै छै, तऽ ओहोमे किछु ने किछु गबन जरूरे भए लेतै। तऽ चोर एगो चोर चोरी के सामान खरीदैए आ ओहोमे किछु चोरी करै छै, ओकरा लगा दैए छपरा के दियरा इलाका, नदी के किनार के दियरा इलाका कहल जाइ छै जे सुदूर क्षेत्र होइए। आ ओहिठाम जे से खबर रहैए कि जे शराब बनायल जाइ छै, विभिन्न प्रकार के शराब तैयार कयल जाइए, तऽ ओकरा पकड़ऽ के लेल ई ड्रोन के उड़ाओल जाइए, जे ड्रोन 60 लाख में कीनल गेल रहै। आ एकर नियंत्रण पटना के ऑफिस में बैठल मद्य निषेध विभाग के कर्मचारी करैत रहैए। 4 मई के ई ड्रोन उड़ाओल जाइ छै, ओहिके बाद ई ड्रोन संपर्क से बाहर भऽ जाइए आ ओ 60 लाख के ड्रोन लापता भऽ जाइए। बात मिललै ने जे हम शुरुआत में कहने रही, हमसब चोरी के नहि चोर के मारै छी। ई बात हम कहने रही, एक बेर और दोहरा दी कि व्यक्ति के ओहिठाम एनाहिए कोनो काम प्रयोजन रहे तऽ सब कर कुटुम्ब सब जुटलै चारू तरफसँ, ताहिमे से एक आदमी अबिते मात्र कहि रहलै हे बाजार में जे चोर पकड़ायल छलैए धए कऽ हमहूँ हाथ साफ कऽ देलियै, सब आदमी कुटि देलकै। ओहिके बाद बैठलै दोसर दोसर बात हुअ लगलै, सब अपन अपन बात दिअ लगलै। तऽ ओ व्यक्ति जे कुटि देने रहै ओ बिजनेसमैन रहै, अपन सब अपनामे सब बात खोलि दे तऽ कहल बात खुलऽ लागल। तऽ इहो बिजनेसमैन जैसे कहि रहलै मिला उला के काम नहि चलते, हेरा फेरी नहि करतै तऽ फायदा हेतै, ई सब तऽ करहे पड़े है। ताहिमे नेतोजी ओहिमे एकटा रहै तऽ नेताजीके कहि देलकै हे अहूँ तऽ जैसे मिलबै छियै ने, सड़क बनबै छियै, ई बनबै छियै तऽ 2 नम्बर के काम कऽ दै छियै, ईटा 2 नम्बर लगा दै छियै, सीमेंट वही वाला लगा दै छियै। तऽ नेतोजी हँसि कऽ कहै हे ई सब करहे पड़े कि ई सब नहि करतै तऽ गुंजाइश है। नेतोजी कहि देलकै। ओहिमे एकटा डॉक्टर साहेब सेहो रहए तऽ डॉक्टरो साहेबके कहि देलकै हँ अहाँके तऽ ढेरी कमीशन अबैए, एम आर वाला अलग से आयल, ई वाला अलग से आयल, एक्सरे के अलग से एलै, जाँचमे से अलग एलै आ दवाइ फ्रीमे मिलै, तऽ अहाँके तऽ बाते जुदा अइ। तऽ डॉक्टर साहेब हँसैत कहै है ई सब बोलू हेबे करै कि इएह पर नहि हेतै तऽ काम चलतै। तऽ बगलमे एकटा व्यक्ति सेहो बैठल रहै सज्जन, ओ व्यक्ति कहि उठलै आइयो जब अहाँ सब सब कोइ कहै छियै कि जे हमहूँ सब हेराफेरी करबे करै छी यानी चोरी करबे करै छी, अहीं कहलियै एखने जे एकटा चोर पकड़ायल छलैए ओकरा कुटि देलियै, तऽ ओहि चोरके कैला कुटि देलियै? जब अहाँ सब सब कोइ चोरी करिते छी आ चोरी केली तऽ चोर भेबे केली, तऽ एकटा चोरके कैला कुटि देलियै? कहैके मतलब ई कि हमसब चोरीके नहि चोरके मारै छी, हमसब अपराधके नहि अपराधीके मारै छी। जे पकड़ा गेल ओकरा कुटि दियौ। आ ई बात खाली एके जगह नहीं लागू होइए। प्यार मोहब्बत के गाना मैथिली होय, भोजपुरी होय, हिंदी होय, सब भाषामे हमसब जोर शोर से बजबै छी, खूब बजबै छी, खूब सुनै छी आ गौबो करै छी। कहैके मतलब प्यार मोहब्बत के सब आदमी प्रमोट करै छी, ओकरा समर्थन करै छलै। पहिले तऽ आब तऽ सिनेमा हॉल बंद भऽ गेल, लेकिन पहिले हॉलमे देखल जाइ छलै तऽ प्रेमी प्रेमिकाके मिलन भए छलै, सब आदमी तालियो बजा दै छलियै। लेकिन वएह घटना अपना घर परिवारमे भऽ जाय, आस पड़ोसमे भऽ जाय, लाठी बंदूक मरऽ मारऽके स्थिति आबि जाइए। जँ कोनो लड़का एहि तरहके लफड़ा कऽ दे, पकड़ल जाय, तऽ जे जेबै सब आदमी पीट देबै, किएक तऽ आ पीटक चाही, किएक तऽ गुनाह के नहि। आ ओहि पिटलाके बाद जे व्यक्ति सब पिटलियै यऽ कनिके कालके बाद ओहिसँ दूर हेबै तऽ फेन अपनो सब वएह चर्चा करबै कि ओकर शायर एहन है, ओकर ई ओहन है, ई एहन है, जनिए जातिके बात करबै। मोनमे हो या बाहरमे हो, चर्चा पूरा फोकस वही पर होइए। कहैके मतलब ई कि के चोर आ के ईमानदार, के चोर या के ईमानदार, ओही के पछाड़ी है पूरा संसार। ये नहीं पकड़ायल उ सब ईमानदार है, पकड़ा गेल बस वह है गुनाहगार, पकड़ा गेल बस वह है गुनाहगार। हम सब एकेटा में नहीं, हर चीज में दोहरा नीति से जिये छी। जँ अपन कोनो समांग सरकारी नौकरी में सरकारी पद पर या ओ घूस लऽ रहल है तऽ कोई पूछे तऽ ओकरा कहबै कि आउट आमदनी बढ़िआँ, आउट आमदनी बड़ इमतन बढ़िआँ है। आ जे दोसर कोई लिए तऽ सार घुसखोर है, बड़का घोटालेबाज है, घुसखोर है। अपना लेल कुछ और आ दोसर के लेल कुछ और, दोहरा नीति से जिये छी। एगो एगो व्यक्ति बाजार में काम करैत रहे तऽ ओ बीमार पड़ि गेलै, किछु दिन के बाद गेलै तऽ ओकरा अगल बगल वाला सब पुछलकै, ओ बहुत दिन पर देखलै कि केना बेसी जे सीरियस हालत छलै, बेसी तबियत खराब भऽ गेल छलै। तऽ ओ व्यक्ति कहै रहै हँ जे प्रभु के इच्छा। कहलकै ठीक है ठीक है ठीक भऽ जेतै। कनिक दिन के बाद ओकर पड़ोसिया जे है से बीमार भऽ गेलै। पड़ोसिया के जाना पहचान वाला ओकरा से पूछि रहलै, यौ तोरा पड़ोसिया के बहुत दिन से नहीं देख रहल छै, केना के स्थिति है, बेसी सीरियस है कि स्थिति बेसी खराब है कि? वएह व्यक्ति कहि रहलै हँ हँ जेहन सार केने है तेहन बलु पवे है। हाँ तो अपने सबके हमर ई विचार केहन लागल? जँ नीक लागल हुए तऽ वीडियो के शेयर केनाइ नहि बिसरबै। आ जब फेसबुक पर देखै छी तऽ एहि प्रकार के विभिन्न प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबै छी। आ देखऽ के लेल पेज के फॉलो करू आ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब करू। अखन एहि वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।